जुलुम भऽ गेलै गे my गे my. भगवान खाना बना लै छी, हमरा तऽ मोने नहि, खिचड़िए बना लै छी। छौड़ा जे गेलै कलकत्ता से 1-1.5 साल भऽ गेलै हन आ से फोनो उनो नहि करैत रहै छै, पता नहि की भऽ गेलै। एक दिना जे फोन केलकै ओहो आइ 4 महीना छियै आ कथी लए फोन करै छै। हम ककरो लगन जाइ छी जे केन बौआ फोन धरा दिअ, ओकरो कनिया केन फोन लगा तऽ हरदम स्विच ऑफ जाइ छै आ कोइ अयबो नहि करै छै जे कोनो खबैरो कहतै हमरा। लेकिन हम की जाना गेलियै, आइ जे छै से ओकरा कनियाके छै होनहारी आ तब यार नैहरा के भेज देलियै हन। एको बेर ख्याल छै जे हँ गे माय हमरा कनियाके होनहारी छै, की भेलै नहि भेलै, दवाइ बीरो करबै छी कि नहि, आइ महीने महीने अखन अल्ट्रासाउंड सब होइ छै से सब चेकअप उकअप करबै छी कि कथी लए पूछै। देखै छियै बगलवालीके जे ओकरा पुतोहके जे होनहारी रहै ओकर बेटा हर समय रोज फोन करै आ रोज हाल समाचार रहै। पता नहि हमर बेटा की भऽ गेलै, कतऽ गेलै, कोन जा हमर बाल्टी में फुट जेती। ये क्या मर गेलै? ये मर नहीं कोई गेलै, अहाँ के जुलुम भ गेल। हमरा की जुलुम भेलै? ये की भ गेल? ये से पाइनो उझल लगा दे। कथी सुनू ना, कथी सुनल पड़ै छै? बाप रे बाप जुलुम भ गेल। चौक पर कथी से जुलुम भ गेलै? जुलुम भ गेलै बोलू ने। अरे चौक पर लोग अते भीड़ लागल है, बुझलियै? चौक चौराहा छै त ओहिना भीड़ लागल रहतै। बाप रे बाप my काकी सब पाइनो उझल देलकै अखन बच गेल बेटा, बुझलियै? हाय हमर बेटा कथी भेलै? हमर बेटा त कलकत्ता रहै छै। भीड़ सबटा जमेने है ओहिठिन। हाय कतऽ हमर बेटा छै जे हमर बेटा त कलकत्ता में छै आ ओ 1.5 साल हो गेल। पर या चौक पर, अपना चौक पर? हां। हाय दिमाग खराब भेल या कोई हेतै हमरे बेटा सनक? एगो छौरी है बस से उतरल है। हमर बेटा एगो छौरी के लऽ के आबै छै बस से उतरले हन। हां। बाप रे बाप ई त जुलुम बात भऽ रहल छै। गै में त सब हम मिल के की कहै छै सब। ये हमर बेटा जे छै से चौक पर आबि गेलै हन एगो छौरी के लऽ कऽ। हां बहुत भीड़ लागल है। हम जाइ छी बाप, आब हम कोन जवाब देबै अपना पुतहु के? हां ओकरा होनहारी छलै तऽ नैहरा भेजलियै ने, ई मुड़ी मचरा दे। आइ 1.5 साल भऽ गेलै ने, 1.5 साल में जे छै से 2 दिन हमरा फोन केलकै हन आ सही से बातो नहि करै छलै आ नहि घर के कोनो हाल समाचार पूछै छलै। लेकिन समाज लोग जे सुनतै सब गाँव के लोग तऽ हमरा रास्ता नहि चलऽ देत। जकरा घर में ओते सुंदर पुतहु आ तकर बेटा ई करतूत कोत कतऽ कहाँ से कोन छौरी के लऽ के अयलै। हे भगवान आब हम की करबै गे? सब टोला मोहल्ला सबके हंसै दुसै छलियै आ से दिन हमरा देखै के मिलतै आब हमरा। हे भगवान। ए हाँ हम पानी खाबो। कोई बात नहीं, घर चलो ना तो घर पर खिलाएगा पानी। कतऽ है घर? बस बस आप ज्यादा दूर नहीं है, थोड़ा ही दूर है, आप पहुंच जाएंगे। ए भीड़ जो लगा हुआ था ना, मेन बात है कि तुमको कभी नहीं देखा है, इसीलिए लोग सब इतना भीड़ लगा दिया चौक पर। आमी भालो लागছি। हाँ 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 बहुत सुंदर लग रहा है तू, इसीलिए। चलो अब आ गए, थोड़ा ही दूर है। देखो केना के सौंसे पानि पानि हरा देलक, केना हम खाना बनायब। आय सबटा सुन। ये काकी, ये काकी, ये काकी सुनू ने। आ दूर जाओ। देखिए सुनू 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 कर छै। एगो मौकी दौड़ल एलै हन तऽ ये सबे पानि हरा देलक हन। हमर खाना आइ बनत कि नहि देखियौ तऽ सब ओ तऽ बचि गेल, डोला फुटि जाइत रहै, चूल्हा फुटि जाइत रहै। कथी खाइ छै? उ सब छोड़ू बाद में करब। माथा के बोझा सब। हमर बात सुनू ना। बाप रे बाप जुलुम भऽ गेल। कथी जुलुम भेलै बोलू ने? जुलुम भऽ गेल my गे। आ जुलुम भेलै तऽ जाओ जाओ ने माथा के। सुनू ना अहाँ के बेटा हाँ जहिना बस से उतरल ओहिना गांव के लोग घेरने या 500 से ऊपर लोग ओकरा घेरने छै। आ अहाँ के जो जमीन वाला झगड़ा छलै जे बंगा पोता से, हाँ उ बंगा पोता त एकदम से टमाटर कने ओठन डांस करैया टुम टुम बीच में बोलैया। बाप रे बाप काकी ये जाओ कनिया उ नाचै छै बंगा के पोता उ टटीवा मुड़ी मचरा त ओकरे साथ अहू नाचम। जाओ जाओ हमरा माथा माथ बाप रे बाप। काकी सुनथिन ना टटीवा की कांड क कइले जे इते पूरा गांव एकदम गुलगुल होते शोर भ गेलै। बाप रे बाप ओतने न मुखिया सरपंच से पहुंचल छै ओ जगह। अब की हेतै? हां सुनो मुखिया सरपंच आ दुनिया सब पहुंचल छै। हमर बेटा एहन कोई कांड नै केलकै, कुछो नै छै। जाओ सबटा झूठ बात छै, जाओ भागो। गे माथा के नीक बात है कहै ला तका दिक लगै छै गे बुढ़िया मौगी जखन अपना आँख से देखबी ना बेटा की करमाती आ कथी भनर भनर जाने सब मौगी सबके काम नहीं भेटै छै ने त आबै छै कुटनी करै ला बुकनी छिटै ला। हैं देखो सबके काम खाना बनलै हमरा रातो ने हम खाना बनेलौ रहे ओहिना कहलियै असगर पेट ला की बनेबै भोरे उठि कऽ बना लेबै आ खा लेबै। अलियै लहा सोना कऽ चूल्ही चुड़ारियै चूल्ही धरले कहलियै कि आ की ओते खाना बने खिचड़िए बना लै छी। इहो खिचड़ी जे छै से लगै छै पानि पानि भऽ गेलै पास भऽ गेलै बजर खसनी सबके बेटा ना कहिके। लेकिन हमरा एखनो लगैए भरोसा जे शायद ई सब दुश्मनी एनाही करै लेल हमर बेटा तऽ एहन नहि भऽ सकै छै जेकि आइ तक अपना ककरो मूड़ी उठा के तकलकै रहे अपना घरवाली के छोड़ के दोसर छौरी के हाथ में पकड़लकै रहे आ इएह ने हेतै। आँय ई सब हमरा जानि के आबैए जे गला में फाँस लगबै दुआरे। बाप रे बाप देखो तो सौंसे पानि पानि कऽ के रखि देलकै बेटा के तऽ हम गर्दन में छुरी हम लगाइए देबै फाँस आ ओहि साथे साथे छुरियो हम लगा देबै। अब अब घर आ गया आप देखो यही घर है। बाप रे माता श्री प्रणाम करो। सही है प्रणाम करो ना गधो झट हट। अरे मोरी मचरा ई की तू का करे के दली रे कथि लाली एना का करे बाप ई की छिलो ई की छिलो माई है कान मम्मी गोर लागो ना गोर लागो ना प्रणाम करो। गोर लगता है रे ताही ले तू फोन उठबै छली आ 1.5 साल भेलौ कलकत्ता हेलो केहन बैबनामा भेलही रे रे मोरी माचारा टटीबा। सुनो ई गाना हम नहीं सुनेगा पसंद नहीं यहाँ का गाना हमारे गांव में घर वाली के होनहारी छलो आ से है एको बेर ने तू फोन क के हाल समाचार पूछै छला रे बाप हमारी नहीं बाप रे बाप हे भगवान ई समाज लोग सबटा हमरा रास्ता ने चला जेते रे मुड़ी मचरा रे कत से लोइल हे करनिया कथी के उठा के गाइड पड़ता है हमको। नहीं नहीं गाइड नहीं पड़ता आशीर्वाद दे रहा है आशीर्वाद thank you मैं सो मच। सुन गए रे कथी सुनबो तोहर बात रे रे की तू क दलही घिनौना रे ए हम सुतबो। अच्छा सुतैबो सुतैबो ए यहाँ नहीं यहाँ नहीं देखिए देखिए यहाँ नहीं घर में घर में घर में चलो ना घर में घर में घर में घर में सुतैबो घर में। हाँ चलो सुन ना मैं गई गई मैं रे कथी कहै छै रे मुरी मचरा आब तू हमरा माय नहीं कह तू माय कहै लायक नहीं छै रे रे तू बेटा भ के नहीं जनम ले बेथा भ के जनम ले रे म्याऊ म्याऊ सुनो ना थोड़ा देर तू अंदर जाओ रे आराम करता तब रूम में हम सोच गए घिनो ने भगल के ने जाओ घर घर छुआ जात हम 7 बार ने बार से झाड़ देबो कैसे घछिया घर जाय छथि गे तो सुन ना देखी बात एहन है ना एहन मजबूरीए भ गेलै तै द्वारा हमरा बियाह करे पड़लो। सुन ना ये कथी तोरा मजबूरी भेलो रे अच्छा उधर बाप है ना बहुत पैसा वाला है हिंग का गोदाम है मेरा बड़ा बड़ा फैक्ट्री एकर चले है हिंग का हिंग तै द्वारा एकरा से बियाह केलिन बुझली अपना कनिया के कोनो दिक्कत नहीं होय दे ओता से रुपया भेजबो आ एकरो रखने रहबो ओकरो रखने रहबो। रे मुरी मछरा एकरा बड़ा बड़ा जे से गोदाम रहे आ बड़का कंपनी चले छले तब तू एकरा से बियाह केली लेकिन तोरा कनिया के जे चौनारी तोहर बेटा अब कंपनी के मैनेजर के पोस्ट पर हो एकरा से बियाह के लिए हम तै दुआरे पापा कॉल करवा देबो पैखाना रूम बना देबो कोई चीज के दिक्कत नहीं है देबो महीने महीने मनी ऑर्डर पैसा भेजबो। रे मुरी मछरा कुछ नहीं चाहिए तू दही का जवाब तू अपना कनिया के आ तू हमरा साथी के बाप तोर एते नामी गामी आ तकर बेटा जे श्री कांड पानी खावा पानी देलस ना ये काकी के पानी पीने पानी पीबी के पानी के तरास तो यहाँ झाड़ू से तोरा झाड़ देबो बाज नहीं सकै छै पानी पीबे पानी छली त की कहली हमरा भगा देली अंगना से झुझकार के हमरा सोसे चोटो लागल त ना चल चुप रह रे यार ये करोड़ नी के देखियो नहीं हमार नहीं जाने रहा हल्ला इसलिए हो रहा है कि तुम्हारे जैसे खूबसूरत गांव में नहीं ना कोई है इसीलिए तुमको देखकर लोग तारीफ कर रहे हैं। कत दिन से देखिए तो लगे छै कि जमीन आसी कि कोन जाय छै मेरे जैसा कोई नहीं है ना ना कटा देलकै ना कटा देलकै मैं कटा देलकै नाक रे बाप रे बाप जे कतौ रे नैरा ससुरा सुनलियै से तू कह देली रे मुझ नहीं सुनबो जल्दी सर परछन के जे चंगेरा ल के हम दुनु गोटा गिर प्रवेश करबे। हां परछन के रे। हां ठीक छै सुन लिया न हमरो बात। हां बोलू कनिया बड़ मुंह उठा के जाय छलियै हमरा घरे आ दुइस के अबै छलियै कारी की छै। हां आ कारी के देखियो कारी के भी त एकदम से चौका चढ़ के महारानी भेल छै आ अपना बेटा के करतूत देखियो बाप रे बाप आइ तक ने गांव में कि जिला जब्बार में नहीं एहन अथी वाला धोती वाली के हम देखने रहियै। कनिया एहन बात नहीं बाजू नहीं तो आप जीते जी हम मर जा खा के। ये सब भी आपका तारीफ कर रहा है। डार्लिंग हां हमको लगता है तुमको 3 गो मियां है तो ऐसा तो बहना सा झाट दे रखने में 3 गो my नहीं है। हाँ? My हमको एक गो है। हाँ? एगो आंटी है एगो भाभी है। ओ thank you मैं सो मच। उस आंटी को प्रणाम नहीं की प्रणाम कर लो नमस्कार क्या झाड़ू में सनकाइए दे रखने। भाभी भी है हमसे बड़ी भाभी है। नमस्कार कौन जात पाछा छुआइयो जा सुनो ना मैं जल्दी सर परछन के तैयारी कर लगे। हां एहन करमाटी जे अगर दोसर के धिया पुता कइने रहता त अहाँ की कहै छलियै एहन के सब्जी दे धोचिया दे दे बाप रे बाप रे बाप रे रे होटल में परछन छै रे रुक ने अब चल एहन का जे छै से परछ दै छै दाल बूटे बेच जे एकदम 7 खानदान में ने एकर परछल हेतै। भगाओ नहीं ने भगाई में ने नीक से परछै छै अहाँ सब बढ़िया से देख लियो केहन जे छै से हम परै छै। हां हां जल्दी जल्दी परछो बैठो बैठो दोनों आदमी बैठेंगे। हां परछेगा मम्मी आएगा चंगेरा लेकर के। हां चंगेरा लेकर के चल लाना सास नहीं हम अपने छे काफिर आ धोचिया के छै सब करबे रे मगर खसुआ टटीवा जत साल ले धोची बेटी के तत के दोही के न त एकरा साथ साथ तोरे हम बैगन के भरता रहे त हम साइन देबो बढ़िया से आ खाइन देबो। चलो कलकत्ता तक रखाओ मैं इधर हम कलकत्ते में नेमचूस बेचेगा लेकिन इधर नहीं रहेगा। चलो तू हमरा संगे संगे मैं नहीं रहे देवी हमारे घर में चुपचाप झूला कर दोहाई को नहीं तो ये हाल लेहर लहर ले खरनाठी लक चली भाग भाग जाय छै जाय छै मैं यहाँ ऊख लगा देबो तोरा भाग जल्दी भाग एतऽ से लक। बाप रे ओते सोर सनक हमर सुंदर पुतौ अते करा टाटी बाजी से सत्याई का कोन जे छै से कोन बगाल लिया कोन करोड़ लिया थे उठा के ल एले। बाप रे बाप चाली वाला घर ले लेगा वही में रहेगा। मैं ठीक हो तो जाय छो नहीं रह देबी घर में तो जाय छो रे जल्दी भाग ने रे नहीं तो हमरा लगैया आब हमर प्राण निकल जायत। ठीक है गोर लग धोचिया तो हमरा गोर लगे भगवे के पता नहीं तू हमरा घर के गेट तक चल गेला अब तो हमरा लगैया जे गंगा स्नान जाय पड़त की करम की रे बाप रे।